की आइ फेकना नहि आयल कुर्ता पहिले? नहि, कहने छलियै कि आबि जइहे, हमरा पता नहि, खेनाइ पिनाइ खा कऽ ओ सुति रहै छै तऽ रहल बड हेतै। मोन लगै छै। हँ, से ओकरा तऽ कनि छै। चिढ़ेलहुँ तिढ़ेलहुँ तऽ मोन लागल बढ़िआँ जकाँ। हँ, से फेकनमे ई चीज छै, कनि रहै छै लोक ठीक रहै अछि। छै तऽ कनिक ठीक लागै छै। हँ, किछो कहि दियौ, बेचारा गलत नहि मानै छै। हँ, तऽ खाना खा लेलियै अहाँ सब? हँ, खाना पीना तऽ खा लेलहुँ। की हँ। सब? आइ तिला संक्रान्ति छलै ने, तऽ खिचड़ी, पापड़, दही, अचार, घी सब छलैए बढ़िआँसँ। बौआ सब्जी यौ, जा तब्जी तक छलै। अपने सब छियै ताबे एते तक ई पाबनि छै, बुझलियै? पाबनि तिहार अपन पीढ़ी गेलाके बाद ई पाबनि तिहार नहि रहतै। नहि रहतै। एहि दुआरे बुझतै कहै छी तहन ने। रहतै। देखियौ, ओते पाब, लाइ चुड़लाइ, तिलबा सबटा बनेलहुँ हन। भात, तकर खिचड़ि बनेलहुँ हन आ धिया पुता एकोटा मुँहमे नहि लगेलक हन, जेना लगै छै अंग्रेजक औलाद सब रहै। तखन से ओकरा सब लए फेर सबटा भात, दालि, तरुआ, तरकारी सब बनेलहुँ हन। तऽ ई धिया पुता जा तऽ हमसब जियै छियै तहन तऽ करबे नहि करै छै, आ हमसब मरि जेबै तहन करतै? बाप रे, ई तऽ बड़ा जुलुम वाला गप कहलियै अहाँ। ई सब किछु नहि करतै, हमरे अहाँ भरि छै। बाप रे, बड़ा जुलुम वाला गप भेल, लेकिन सहीमे हेबाक तऽ चाही ई चीज जे मतलब मालूम हेबाक चाही जे हँ, ई चीज बनै छै।